इएह अछि अहाँके कॉम्प्लेक्स सिनेमास आओर रातिके 10 बजेके नजारा देखियौ। ओतऽ जे छै से अहाँके भीड़ एखनो कते छै आओर पार्किंगमे कते गाड़ी सब लागल छै। सब आदमी छै से हमसब अहाँके पॉपकॉर्नके आनंद लैत इंटरवलमे मजा लैत मन्नू भाइके अहाँके हमर सबके पैघ भैयारीके आशीर्वाद लैत हमसब जे छै अहाँके पॉपकॉर्नके मजा लैत। देखियौ अखन जे छै से अहाँके भेलैए इंटरवल, मतलब कहल जाइ छै एकरा मध्यांतर। मध्यांतर मतलब अखन लाइट ताइट जे देखै फिल्म देख कऽ, फिल्म देख कऽ तऽ एकदम मजा मजा आबि गेलै। लेकिन नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि, स्वागत अछि अहाँ सबके। तऽ अखन जे छै से अहाँके समय भऽ रहल छै अहाँके रातिके 9 आओर हमर सबके अचानक प्लान बनल है जे मधुबनीमे नया जे अहाँके सिनेमा हॉल खुजलैए कॉम्प्लेक्स सिनेमा, जकर हम ब्लॉग सेहो डालने रहौँ अपन चैनलके माध्यमसँ, तऽ आइ ओतहि जाइके प्लान भऽ रहल छै। तऽ हमसब जे छै से अहाँके 5-6 आदमी ओतऽके लेल निकलि रहल छी आओर जते भी आदमी सब छथिन सब आदमी आइ जे छै से पहिल पहिल बेर अनुभव करता सिनेमाके। हाउसफुल 5 मूवी कॉमेडी मूवी लागल छै, मतलब एंटरटेनमेंटके लेल बुझियौ बहुत बढ़िआँ छै। तऽ कहलियै कि जे रातिके कनि मौसमो कनि ठण्डा रहै छै, आइ काल्हि 3-4 दिनसँ ततेक गर्मी पड़ै छै जे अहाँके बाहर निकलनाइ असम्भव टाइपके छै। तऽ कहलियै कनि गर्मियो कम भऽ जेतै आओर रातिमे जे छै से अहाँके जाम ताम सेहो नहि रहै छै। तऽ मोबाइलसँ बुक माइ शो पर सेहो अहाँके टिकट तिकट भेटै छै, ओतहिसँ अहाँके टिकट तिकट लेलहुँ हेँ आओर आब निकलब। 10:30 बजेसँ हमर सबके शो छै आओर शायद 1-1.5 बजे तक चलत। तऽ की केना रिव्यू रहै छै आओर केना ई सिनेमा हॉलमे पहिल बेर तऽ जाकऽ देखने रहियै, आइ मूवी देख कऽ अहाँके असली एक्सपीरियंस बतायब जे केहन रहलै। आओर अहाँ सब हमर साथ जुड़ल रहू, अहूँ सबके देखायब जे की की भऽ रहल छै। आओर रास्तामे देखियौ हमरा सङ्गे जे जा रहल छथि से अहाँके जा रहल छथि सैन जी, जिनका अहाँ देखैत हेबै लगातार वीडियोमे, मिस्टर लक्ष्मण जी। तऽ सैन जी, कए बेर एहिसँ पहिले अहाँ देख चुकल छी? 4 बेर देख चुकल छी, हमर 5वीं बेर के यात्रा। लेकिन मधुबनीमे एहिसँ पहिले लेकिन जाहि प्रकारक व्यवस्था रहै छलैए पटना दिल्ली सबमे से हमरा नहि बुझाइ एहिसँ पहिले छलैए। नहि नहि, एहि बेर पहिल बेर एक्सपीरियंस रहतै। हाँ, एहि बेर एक्साइटेड छियै कि नहि? एहि बेर देखबै मधुबनीमे केहन बनल छै। कॉम्प्लेक्स सिनेमा के पूरा भरपूर मजा भेटत, कियाकि हमरो दोसर बेर एक्सपीरियंस है। दोसर बेर एक्सपीरियंस अछि मधुबनी के, हमर पहिल बेर अछि ओतुका। अहाँ सबके लऽ जाइ छी एक्सपीरियंस शेयर करै लेल। हँ, की बात छै जे लक्ष्मण जी छै से अहाँके रहै छथिन अहाँके मधुबनिएमे, तऽ अखन गाम पर आयल छथिन, हिनकर नानी गाम छनि सुगौना। तऽ ई जे छै से एक बेर देख चुकल छथि तऽ हमरा सबके एक्सपीरियंस शेयर कऽ रहल छथि। आओर चलू देखबै छियै सैन जीके साथ जे छै सैन जीके ई 5वीं शो रहतै आ हमर जे छै से मधुबनीके पहिल शो रहतै। मधुबनीके ओना हमरो पहिले शो। हम जे छै से जमानामे 10मामे जहन रहौं तऽ अहाँके राजनगरमे जाकऽ किक मूवी निकलल रहै सलमान खानके। अच्छा। मतलब ई बात छै 2014 के हेतै शायद, हमरा हिसाबसँ कन्फर्म नहि छी, 2014 या 15 के हैत। 2014-15 मे छै से किक मूवी निकलल रहै, से देखने रहौं। मधुबनी जिलामे एकेटा मूवी हम देखने छी। आओर एहिबेर मधुबनी जिलाके किया राजेनगरमे ओ रहै, मानसरोवर रहै शायद। आओर आब जे छै से एकर नाम छै कॉम्प्लेक्स सिनेमा। ई तऽ नया मॉडलके जमानाके वाला भऽ गेलै, एसी तेसी बढ़िआँ आब तऽ लागल वएह छै। जाहिमे बियाह दान होइए वएह आब ओ भऽ गेल अहाँके बियाह दान वाला, ओ राजनगर वाला सिनेमा छलै, ओहिमे फेर बनि गेलै अहाँके विवाह भवन, ओहिके बाद बनि गेल आब ओ स्कूल, स्कूल बनि गेलै। हँ, तऽ ओ आब ध्वस्त भऽ गेलै। एहिसँ पहिले मधुबनीमे 2-3 टा टॉकी सब रहबो करै, लेकिन ओकर सबके जे छै से अहाँके सबटा ध्वस्त भेलाके बाद ई जे छै से फेरसँ नया खुजलैए। फिलहाल जे छै से हमसब अहाँके पहुँच गेल छी आओर अहाँके एतऽके नजारा देखबै छी जे एखन टाइम भऽ रहल छै 10:30 आओर ओहिके बाद अहाँके एतऽ देखियौ कते भीड़ छै। देखियौ इएह अछि अहाँके कॉम्प्लेक्स सिनेमास आओर रातिके 10 बजेके नजारा देखियौ। ओतऽ जे छै से अहाँके भीड़ एखनो कते छै आओर पार्किंगमे कते गाड़ी सब लागल छै। देखियौ जते भी अहाँ सब जते भी एतऽ 4 व्हीलर देख रहल हेबै सबटा जे छै से एकरे अखन सिनेमेके पार्किंग छै। अखन जस्ट जे छै से अहाँके शो खतम भेलैए आओर सब गोटा निकललखिन हँ, एखनो बाहरमे जे छै से अहाँके भीड़ सब जे छै से पूरा जमे अछि। जाहि हिसाबसँ एते टाइम भऽ रहल छै आओर एते भीड़ देख रहल छै ओहि हिसाबसँ लागि रहल छै नहि जे छै से पूरा चर्चितमे छै जे एकर एडवर्टाइजमेंट भेलैए, सब लग पहुँचलैए, दूर दूरसँ आदमी सब देखैके लेल तऽ आबि रहल छथिन। आओर ई नजारा छै। आब हमसब जे छै से अहाँके एंट्री मारब धीरे धीरे आओर ताहिके बाद जे छै से अहाँके देखायब। देखियौ अहाँ सबके हम लोकेशन एतऽ बता दै छी जे सब नहि बुझैत हेबै तिनका सबके लेल। देखियौ हमर सामनेमे सूर्य हाई स्कूलके गेट छै, एतऽ देखाइत हैत अहाँ सूर्य हाई स्कूलके गेट, आओर एकर ठीक सामने जे अगर अहाँ एबै तऽ HDFC bank भेटत। देखियौ HDFC bank छै आओर एतऽ चौराहा छै, ई चौराहा छै, चौराहा एच डी मतलब सूर्य हाई स्कूलके सामने सामने जे चौराहा गेलैए ओहि चौराहामे अपना सबके सीधा आगाँ बढ़बाक छै HDFC बैंकके तरफ। आओर HDFC bank just खतम होइ छै आओर उएहके सटल छै अहाँके कॉम्प्लेक्स सिनेमा। देखियौ ई जे छै से एकर एतऽके अन्दरके नजारा छै आओर हमसब आब एतऽ एंट्री करब आओर एतऽ जे छै से खाइ पीबैके लेल व्यवस्था सेहो कयल गेल छै। सामनेमे हमर देखैत हेबै जे छै से अहाँके एतऽ काउंटर लागल छै, पॉपकॉर्न वगैरह जिनका जिनका खेबाक तेबाक अछि तिनका लेल एतऽ देखियौ पॉपकॉर्न सबके व्यवस्था छै। ड्रिंक सब जे छै अहाँके सॉफ्ट ड्रिंक यानी कि जे चलैए स्प्राइट, कोको कोला, रेडबुल जते भी चीज होइए ई सबटा चीजके व्यवस्था एतऽ देखै छियै स्क्रीन पर लागल छै। आओर हमसब जे छै से आब एंट्री करबै। ई जे छै से अहाँके जे जे मूवी लागल छै तकर सबके अहाँके बैनर लागल छै। जेना तऽ देखै छियै तऽ रोमियो लागल छै, मेट्रो लागल छै, हाउसफुल 5 लागल छै। आओर ई छै अहाँके 5B मे हमर सबके छै। तऽ 5B मे हमर सबके जे छै से ई छै। आब अन्दर जाइ छी, कॉपीराइट सेहो आबि जाइ छै, तऽ कॉपीराइटके कारण जे छै से अहाँके अन्दरमे साउंडके सेहो दिक्कत रहतै। तऽ हम कनि मनि अहाँके शो देखायब। आओर एतऽ बैसैके लेल से व्यवस्था कयल गेल छै, से अहाँ सबके देखा देलहुँ हेँ। एतऽ सीटिंग अरेंजमेंटके सेहो बहुत बढ़िआँ व्यवस्था छै। मजा आबि रहल छै कि नहि? देखियौ अखन जे छै से अहाँके भेलैए इंटरवल, मतलब कहल जाइ छै एकरा मध्यांतर। आ मध्यांतर मतलब अखन लाइट टाइट जे देखै छियै बरल, आब जे छै से बड़का घटना भऽ गेल छै। देखियौ ई जे सिनेब्रू लिखल छै जाहिपर अहाँके व्यवस्था रहै छै। अखन रातिके बाजि रहल छै अहाँके 12 करीब, आओर इंटरवल भेलैए। आ इंटरवलमे देखियौ एतऽ जे छै से अहाँके हरेक आदमी सब अपन भोजनके व्यवस्था, मतलब जे ड्रिंक सबके व्यवस्थाके लेल एतऽ आयल छथिन। आओर सब गोटा जे छै से अहाँके लाइनमे लागल छथि। जे भी कहियौ लेकिन बहुत ही आनन्दमय छै। देखियौ महाराजा वाला जे छै से अहाँके लऽ लेल गेलै। आ जीतू जे छै से अहाँके फोटो तोटो खिंचा रहल यऽ। सब आदमी छै से हमसब अहाँके पॉपकॉर्नके आनन्द लैत इंटरवलमे मजा लैत मन्नू भाइके अहाँके हमर सबके पैघ भैयारीके आशीर्वाद लैत हमसब जे छै अहाँके पॉपकॉर्नके मजा। तऽ संजय, केहन लगलै वीडियो देख कऽ, ई फिल्म देख कऽ? फिल्म देख कऽ तऽ एकदम मजा मजा आबि गेलै। लेकिन जे कहियौ संजय से अहाँके पूरा अहाँके भुट्टा खा कऽ, कथी कहै छियै एकरा यौ? भुट्टे कहै छियै? पॉपकॉर्न, इंग्लिशमे पॉपकॉर्न। देखै छियै पॉपकॉर्नो सीख गेल। 4 डिब्बा खतम भऽ गेल। 4 डिब्बा पॉपकॉर्न खा लेलखिन हँ। आओर मूवीके रिव्यू सेहो जबरदस्त छलै। मूवी जे छलै से अहाँके बहुत ही जबरदस्त छलै, आओर पहिल इम्प्रेशन जे छलै एहि हॉलके सेहो बहुत सुन्दर छलै। तऽ अहाँ सबके इएह कहब जे अगर अहूँ सबके मौका लागैए तऽ जरूर एतऽ आबिकऽ देखू। आओर बहुत सुन्दर आओर बहुत बढ़िआँ जे एकटा दिल्लीमे मुम्बइमे एक्सपीरियंस अहाँ सब करै छलहुँ हेँ सिनेमा हॉल, एकटा बढ़िआँ सिनेमा हॉलके से चीजके सुविधा एतऽ देल गेलै आओर बहुत सुन्दर छै। अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत तऽ लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै आओर शेयर कऽ देबै जे ज्यादासँ ज्यादा आदमी ई वीडियो देख कऽ आओर मूवी देखैके लेल एतऽ जरूर आबथि, कॉम्प्लेक्स सिनेमा मधुबनी।